मिथिला मैथिली एंटरटेनमेंट। दीदी रे मारने लगे तो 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 ते भूत लगे तो हमरा। ई घर छै जे खाय लए तोरा दियौ जो भैंसी लऽ के आयल छियै आ घर जायब तब ने खेबै। बल दोल भूत लदल तो तीता। सुन ना, पाइयो तऽ नहि लेके आयल छी जे बिस्कुटो कीन के लऽ अयतै। अच्छा रुक, हम अपन दिमाग लगाबै छियै, ठीक छै? तीते लदा लेकिन भूत बल दोल लदल। रुक। हेलो, कतऽ छी? बादमे छियै, तोरा बजेने छलियै ओना रास्तामे छै। आब ने, जल्दी आना, जल्दी आना। केओ नहि छै, अकेले छियै। जल्दी आ, जल्दी। अबै छौ, अबै छौ, चल। उम्हर जो। बजिहे नहि, बजिहे नहि। आइ तऽ अपना भाइके बिस्कुट कीन के खुएबे टा करब। लली आ गए। जा जा जा, उम्हर मत चल, इम्हर आ। इम्हर बैस जा। अरे, केओ देखलकौ ने? नहि, इम्हर अबै। बाप रे बाप, केना केना के चुरा के हम एलियो हन तोरा लग। सुन न। आँय? हमरा तोरासँ मिलल लेल बड़ी हम बेचैन छलियै। हम तऽ राइते से तोरा देखै छलियो सपना मे। सपना मे? कि कखन भिनसर हैत आ जायब हम ललिया सब मिले। हाँ, एते बेचैन छलियै, बाप। ललिया। हाँ। तू हमरा आनन्द नहि बुझी, तू हमरा जे कहबी न से हम तोरा लाइव कर देबो। ठीक है, बाप, कते नीक छै तू। काली है। हाँ। हमरा से बियाह कर लियो की? हाँ, बियाह तऽ हम तोरो से करबो। करबी ना? तोरा के बुझाइ छौ, तोरा एहन स्मार्ट के हम छोड़े वाला छियै? एगो बात कहियौ? हाँ। तू सलमान खान जकाँ लगै छै। सलमान खान? ए, एगो बात कहियो? हाँ। तू ऐश्वर्या राय बच्चन जकाँ लगै। लगै छी ने? हाँ। हम तोरा लए एगो चीज लाबै बला छलै, बुझि गेली? लेकिन की भेलै, कोई कुरकुराइ छौ गे? अरे नहीं रे, जंगल झाड़ छै, बकरी बकरी पशु हेतै। हाँ। तऽ तू तू हमरा खाली कोन कथी लेबी? कहलियै कि हाटमे हमरा एकटा चूड़ी खरीद दिते काल्हि खन। चूड़ी? टूटि गेलै, देखियौ ने, ये ये टूटि गेलै। रे बा। तू चिंता नहीं कर, हम तोरा सोने का चूड़ी बना दे। सोना के? हो गई। बाप रे बाप, कते नीक छै तू। सुन ना। हाँ। कहलियै किछु पाइ दे ने। पाइ? हाँ, तू हमरा जान मांगबी ने तऽ जान दऽ देबो। ना ना, जान नहीं, जान नहीं चाही। नहीं ना? हाँ, माल चाही, माल। सब कुछ देबो के। लाओ ना। अरे बाप रे रे, 2000 रखना चाहिए। कहलियै की? हाँ। नीक जकाँ छै ने? एकदम बढ़िया छी, बुझि गेली? कहलहुँ रे। हाँ? साँझ पड़ि गेली, हम घर जबो, हमरा माय आबैत होतै। हाँ? सब दिन तू माइये के नाम लऽ कऽ हमरा डरा दै छी। डरबै नहि छियौ। आ कहीं हम दुनू धरा जायब तऽ दुनू कोइके पीटत ने की? हम बात तऽ ठीके कहली। सुन न, काल्हि खन एतै अइहे। अतै? हाँ। अरे, हमरा लाला मुरही आ कचरी नेने अइहे की। नहि नहि, अब हम हाँ। हमरा चौक पर छै बढ़िया दुकान, बुझि गेली? तोरा लए कचरी मुरही आ उ गुलगुल्ला नहि होइ छौ, ओहो लऽ कऽ अबू। सुन ना। हाँ। तो जो ना आप। हम जाइयो? हाँ, एक बेर I love you कह ना। हमरा जाइके मोन नहि होइ छौ लेकिन। अच्छा, जो ना, हम तऽ तोरे छियौ की, जो। I love you. वाह वाह वाह, जो। जाइयो। जो ना, हमर माय आबैत होतै। आय। जो। बाय बाय। काल्हि खन नहीं है। एबो हम लऽ कऽ। हाँ, ठीक छौ, जो। झंडू। हेलो ते। 2000 रुपया देलकौ। तू हता। तोरा आब एगो फुल पैंट कीन देबौ, हाफ पैंट पहने के कोई जरूरी नहीं छै। तीते तीते ते प्यार मोहब्बत के पात तले तलू। ज्यादा ही ना कह से ककरो से कोनो करऽ लगै छै रे। सुन ना, 2000 से की होबऽ वाला छै? तो तू अपना जगह पर बैसल रह। ठीक छै। ठीक छै। हम जाइ छियौ। हाँ। ठीक छै। हेलो। हाँ बेलुआ, कतऽ रहि गेली तू? बाप रे, हम तखन से एक दुपहरिया से तोर इंतजार कऽ रहल छियौ। आब ना जल्दी। हाँ जल्दी आ, जल्दी जल्दी आ ना, आ। ललिया, ललिया गए। रे मुनि मत चला इम्हर आ। मार जब तोरा मालूम नहीं छौ जगह? हम्म? हमरा जगह को मालूम रे, फोन कर ली तब पता चलल हमरा। सुन ना। की? तोरा कोई देखलकौ नहि ने इम्हर अबै? ना। हाँ, से तऽ तू बड़ नीक छै। ओने हमरा बड़ा नीक लगै छै तू। नीक लगै छियौ ने? हाँ, हम हेमा मालिनी जे लगै छी तू। हेमा मालिनी हमरा सामने तऽ किछु छैहे नहि। हो यार तऽ कहै छियौ, हमरा जब मन होइ छला ने कखन जाउ कखन जाउ ललिया से भेंट करे ले, तू तऽ फोने नहि करै छले, कतऽ छला से गुस्सिया। तोरा तऽ भोरे कहने छलियौ हुआ कि हम बाद में भेटबो तोरा से। तो तू कहने रही सुन फोन ना। हाँ। हाँ, कहलियै वो की बड़ नीक छै तू। हाँ ठीक है, ठीक है बात। बड़ नीक छै ने? हाँ। कहलियै कि काल्हिखन हाट में ना हमरा नीक जगह एगो साड़ी कीन दिते। साड़ी? ये बड़का शोरूम में लो चलब। ठीक है। ये चली है कल की ना एकदम से बढ़िया वाला किन किन के दो देबो की। हाँ ठीक छै। सुन ना, काल्हि किछु पाइ दे ना। पाइ? तू पाइए मांगे छै? तो की मांगियो? तारा जे कभी ने तोड़ के आनि देले ओहो आनि देबो तोरा ले। बड ऊँच छै। तैयो हम आनि देबो ना। ओ बड ऊँच छै, जेबी तऽ नीचे छै। 2000 छौ बुझली, भऽ जेतौ ने एहिमे? एतबे लऽ के अयली आ तोरा कहने छलियौ 5000 लऽ के आबे लेल। हमर बाबू नहि देलकै पाइ, ई तऽ चोरा के लऽ लियौ। चोरा के? कहलियौ की की? नीक जगह छै ने? हाँ। सुन ना, अब तू जो, हमरा बाबू के आबऽ के टाइम भऽ गेलै। या तोरा में गड़बड़ी छौ, जहाँ प्यार मोहब्बत के बात ये लगे छै तऽ कहै छी जो मैं आवे लगे छै। हैं? तऽ लेट के केलकै? तो है ना फोन करती तब न। हैं? अब तो जो ना, सुन ना। हाँ। काल्हि खन ऐसे आधा घंटा पाछू न तऽ आगू चलि अइहे, ठीक छै? ठीक छै। आ इएह ठमा। सुन ना, हमरा ला लाल मोहन नेने 1 किलो। लाल मोहन? ए, ओकरा दुकान में जे छै ने, ओ अपना स्वीट दुकान जे छै ओतऽ। हाँ। अति अति टा लाल मोहन। बाप रे बाप, जीव से पानी अबै छै। अब तो जो ना, ठीक छै, बाय बाय बाय, जो ना। जइयो। हाँ जो ना, बाय। मुरी मछरा रे, हमरा ललिया सब ये प्रेम कर जंडू रे। दीदी दत्ती रे, हुनके किया पारै छलियै रे? देख लीतियै तऽ दुनू बहिन आब दुनू भाई कुटैते एतऽ। तोरा ला हम बुलती दे देती तेती हम। रे सुन ना, पाई बाद में गिरब, तू अपना जगह पर जो। पहिले ते दे दे हमरा, तते पैसा भेलो। हेलो। लाथा दे, लाथा दे। घंटी डार्लिंग, कतऽ रहि गेली अहाँ? बाप रे, हम एक भोर से बैसल छी एतऽ अहीँके इंतजारमे, केओ नहि छै, अकेले बैसल छी। आबू ने जल्दी। हाँ जल्दी आबू, जल्दी आबू, जल्दी। ललिया केम्हर छा गई? बैसू ने। बाप रे, अहाँ से मिलल तऽ हम बेचैन रहै छी। की कहियौ, अबै छलियै ने हाँ तऽ छोड़ा सब कहै छलै कि से एम्हर कतऽ जाइ छक बाबा? कहलियै झाड़ा फिरे लए जाइ छी। झाड़ा फिरला ए, लेकिन अहाँके दिमाग बड यऽ की? ई तऽ नहि दिमाग। अच्छा, एक भोर से बैसल छी। हाँ। आ हमरा पास आब टाइम नहीं है, अहाँ लेट कऽ देलहुँ। ठीक है? लेट कहाँ केलियौ? अहाँ तोरा कहने छलियौ ने फोन कर। अहाँ ना 2.5 घंटा लेट छी। हम 2.5 घंटा लेट छी? हाँ। की करबै, हमर कनिया जे छै ने, ओ घरसँ निकलैए नहि दै छलै। कहै छलै कि कने बकरीके खोलि दियौ, कखनो कहै छलै कनि गायके कुट्टी काटि दियौ, कखनो कहै छलै भैँसके कने चरा दियौ। अच्छा, ओ अहाँके टेंशन यऽ। हाँ। अहाँ हमरा चाहै छी ने? ए, कते चाहै छियौ तोरा। बाप रे भाय, अहाँ जुआन लगै छी लेकिन। लगै छियै ने? सुन ने। कहलहुँ की? तू जे आबि जेबही ने, तोरासँ जे हमर बियाह भऽ जेतौ तऽ ओहि मौगीके मारि मारि कऽ, मारि मारि कऽ, मारि मारि कऽ भगा देबै। हाँ। आ दुनू आदमी प्लीज गामसँ कतहु बाहर चलब। हाँ। नहि। सुनू ने। हाँ। काल्हि खन हाट से हमरा एकटा चप्पल कीन के आनि देती। चप्पल काल्हि आनि देबो, बुझली? आ तू जे मोबाइल कहने चली लो फोटो खिंचवला, हाँ। से तोरा लग लेलियौ। मोबाइल देखू, बाप रे। लेकिन एकटा बात, तू प्रेम मोबाइल दिया ना, साँझ पड़ल जाइ तू छै। हमरा से प्रेम करै छै ने? बाप रे, एते। हमरा से बियाह करबी ना? एते। करबी ना? हाँ। ले ना, एकटा फोटो दुनू आदमी खींच लो। हाँ, कैमरा इमहर छै। अगे, आ ओ तोहर तोतरावा भए जे छौ। घर गेलै। घर छौ ने, हमरा होइए कि ओ देख लेतौ ने तऽ सौंसे गाममे ढिढोरा पीट देतौ। नहि आयल छै। नहि आयल। ओकरा लग के नहि एलियै। भने नहि आयल। हाँ। आ देखैयोमे नीक नहि लगै छै। ए, हमरा भाई केना नहि बाजू। नहि नहि, हम कहलियौ ने। हाँ। बाप रे, अहाँ तऽ सनी देओल जकाँ लगै। लगै छियौ। कहलहुँ कि किछु पाइ दे ने। पाइ? हाँ। आ तऽ मोबाइल नहि देलियौ, काल्हि तोरा लए नुआ लेने अयबो बढ़िआँ। एगो चप्पल। चप्पलो? हाँ, कहलहुँ कि अखन एलियै ने, काल्हि खन ऐसे 1 घंटा बाद आयब। 1 घंटा बाद? हाँ, ठीक छै, जाउ ने, हमर माय आबैत होतै। नहि आबै छै तो? हाँ, साँझ पर गेलै ने, जाउ। जइयौ? हाँ, जाउ ने। गे, जाके मोन नहि करै छै। हाँ, हमरो मन होइए कि अहाँमे सटल रहिती। अखन जाउ ने। तखन हटिए कह चलि जइयौ। हाँ। सटबिही नहि? काल्हि खन सटा नहि। लेब। कने सटऽ देना गे। काल्हि खन सटा नहि। लेब। मोबाइल देलियौ, कने सटऽ देना। जाउ ने। जाउ अखन। कोई देख लेता, आके कुहियाबऽ लागत। जाउ जाउ, बाय। सब दिन तोरा नहि अबै छौ। बाय, जाउ ने। जाउ। हाँ, जाओ, बाय बाय बाय। झंडू, झंडू। दीदी दे, आइ तऽ तने तऽ तन पूला पीत तनो। एकटा मोबाइल देलकौ, 4000 रुपैआ भेलो। सुन न, और के आइ नहीं बजायब, ठीक छै? चल आब घर। चल। ठीक छै। हमरा पेन कीन देबी ने? हाँ, दू टा कीन देबो। दू दू। तोरा भाई के जार होइत होतै। तब आता ते तंडाला ला देते, हम तुल लेतिए। काल्हि हाथ में खरीद देबो। चल घर चल। आइ तऽ हम मात बात तेबे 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 तू। चल चल।